हम तोरा कते बाजी कहलियो जे हमरा बियाह करा दे। हे रौ तऽ बियाह आब खोजबे करै छियौ ने कतौ कतौ तरकारी बाजार बेचाही जाके कीन के आनि देबो कनिया आँय। कनिया कीन कऽ नहि आनि देतै तऽ केना रहतै लोक? अब ओ बहिन के बियाह भेल है, ओकरा नहीं ससुरा से झगड़ा करा के आनि दै छह, घर में खाना बनबै है, लाज नहि लगै छै तोरा? अरे बेटी छियै तऽ की भेलै? बेटी छियै तऽ ओकरा अपनो घर है बनबऽ के, ई अपनो घर बसबऽ के है। अरे बसबे करतै ने, 6 महीना साल भरि रहि गेलै की भेलै? बाप के घर में नहि रहि सकै छै की? मालूम जखने तोरा जरनी है तऽ कही ना, जखने कुछो कहो जरनी कैला होत है, तही दुआरे जखने कुछो कहो तऽ मौगिया है ये ना। हौ, खाली भाषण करैत रहो। फोन आयल छलै, मेहमान फोन केले छलै। कथी? कहलकै आबऽ के लागि। वाले जाय पड़तै। जाय दही, जाय दही, हम अपने रोटी बौआ, पका 2-4 महीना रही ना, जो मेहमान के कहि दे 2-4 महीना के बाद जाय दही ना, ककरो घर के तोड़बा तू। हां आय ओकर बियाह करबो से नहीं होया, हम यहाँ तो रह के तरकारी बनिया सब दिन बियाह ओकर करे के लागी बना देतै, ओकर नया के बना नया जे से मतलब के कपड़ा सब पहने ए छियै। दू गोटा मिलके हमरा पागल बुझै छी तोर के हैं, पागल समझै छी? तऽ तोरा हम कोन एंगल से तोरा हम मोगिया बुझै छियै से कहता। अरे बौआ, ओना नहि तू बैठ कहि बात मोगिया के नहि छै रौ, तऽ बियाह खातिर तऽ पाइयो कौड़ी चाही कि नहि? तऽ पाइ कौड़ी चाही तऽ हमरा दहेज अच्छा बियाह के ने। बियाह गेलो 10 लाख। तऽ 10 लाख गेलै तऽ हम कहै छियै जे रोटी बनबऽ लागी जे ओकरा अपन घर से जे बेघर करबऽ हो से तऽ गलती छ ने, अनबाउ से बिनबाउ भला। हे कथी कहै छह भगवान तऽ? रोटी हम अपने सोना मेहमान के कहिया जे आबि कऽ लऽ जाउ। उ तऽ अयबे करतै ए काल्हि। नहि नहि सुना हे रौ पिताइ छलैया। अगर पीते हमरा से बात करा दे, 1-2 महीना के बाद दे दे। रह यही जरा रोटी पका पका के बुढ़ौरा के मुंह पर दिया मोच हाँ, गाड़ी पहिले तू जाके पका देबे ने। मोच झर कहते कहानी ए रौ, बात करी हम ये बात पीपी है, पीपी के तू सेतै छा बढ़िया से, ओ बड़ी भरि दिन छिछियाइत रही। रौ, हम 2 दिन से तऽ पतो नहीं कतऽ गेलै छौड़ा। तोरे नहीं करा तऽ खाली घर में बैठल। आ हम जाइ छियै तऽ कई बार मुखिया जाइ, ये बुढ़बा हमरा बेकार कऽ कऽ धऽ देलकै, ये बुढ़बा हमरा नहि देखऽ अरे चाही। तू जिया छी तऽ घर के बियाह काम का- तू ही सम्हालबी ने। हाँ। तू ही कहि के गेलो कतऽ छी से। हमरा केना कहतै? जमाने में बूढ़ बना अरे कऽ धऽ छौड़ा ने तोरे कहलको ने तोरे कहलको तऽ तोरे हमरा कहले होता ने। हमरा कहाँ कहने छै रे, हमरा कहते तऽ बाते खतम छलै। अरे ई हमर बाबू भेलै। जे दया गए गोर लागै छी। अरे की भेलै भैया? गोर लागै छी। जे के है के गए छी? के है? ई के भेलखिन? कतऽ छलै या पीपी के है? बियाह करिएगा। करी बियाह करिए। गे my, गे my. हाँ, ई के है? गे भैया, गे भैया। एकरा हमरा बारे में नहीं कहला, हमर बहिन है से। चुप बेटा चुप के हाँ रे, तो बच्चा तोरे हो ना। अरे ये बच्चा के लिए कटन बच्चा लग गई रे, गई रख तक हुआ रे। अरे गे भैया, गे भैया। भगा के लऽ लिएगा, दोसर बियाह केने छलै ने तऽ भगा के हम लऽ लिएगा। करी देखला नाक टिक कटौर के बुढ़वा के, बुढ़वा के पाक गिरल। अरे कथी? जो कत्ता से भगा के ली रहो दाना भी हो। मंदिर में बियाह केले हम सब, ई कहल के हमरा कि हमरा से बियाह करबै आ हमर घर वाला चार सन बदर खसुआ सब दिन हमरा दारू पी के मारे सब दिन। भगवान, ए। दूटा बेटा हमर, दूटा सोना चांदी अरे सन, आँय? लगी कथी कहि दो। तऽ ई हमरा कहल की के कहै छै मतर सन के तबो ककरल कही। भैया तोरा का हुआ बियाह से? ई कहल के बियाह कर लू तो हम कहली ठीक है, सुख में रहब, कऽ लेबै ते बड़का घर। ए! पते नहीं चले। ए रहने देबा, ये पीपी के मारा ना, मारा ना पीपी के। केना हमर घर वाला मारबै छुबै छै। आँय? ए कनिया सुना ना। सुत रहले बौआ। कनिया भूखले छलैया। ए हमरा कनिया अरे ककरो पुतौ छ त हमरे भेल ने, ककरो छ त तोरा साइए करे के छल त भाई जका साई किया केला, दोसर नहि भेटल हमरे घर में लुटाइ रहा। सुख जत मिले औरत के ओत ही जाय पड़े है। तोरा की बुझल है त चोरी सुख मैच मिलतौ? नहीं होई। ई चोरी बुढ़ौरा से के, मतलब। ई बुढ़ौरा के, ई बुढ़ौरा के जरे से कखन धऽ दे। हेलो। आइ घर में रहते तऽ उहे रहते कि हम ही रह। ले भैया अपने के हम मोगिया हुआ छियै तऽ हम बाप के पगड़ी रखने छी, हाँ। हम बाप के शान रखने छियै। आ ई कथी केलकै ई पिपली बंठा ठूठा कथी केलकै हैं? अहाँ दू केना गो नहीं कहली कि मौगिया है के के? अहाँ कहै छलहुँ हमर भैया अथी है, कुत्ता सन है, गधा सन है, दिमाग के हाँ नहीं रे, है। से कहाँ कहली कहली गा, मौगिया बा? से कहली गा, से कहली गा रे। हाँ? मारो ना। हाँ? दिमाग अरे नहीं हम की करी, हमरा न समझ में नहीं आबै। ए, तू हमर ननद छे जो अपन घर है, एहि घर में कथी करै छे? अहाँ एहि घर में रोटी बोटी हे सब भगवान। अरे एगो केहन के अपन नाम के धोगा, हम ही बन केहन के नाम धोगा, तेले हमरा घर के लूटऽ लागै। आँय? भाबो छे, जौवनी जो ककर के भैया, हमने स्वीकार भैया, केलियौ। पितैथिन भैया कहबे तऽ अखिन के हम मारिये से गुटके भाई। हमरा हटा। के रोटी बना दे। हटा दे। भातो बना दे। तरकारी देखी बना ताके दे। देखता केना आबै है। मरुआ के रोटी बना दे। मड़ुआ के रोटी बना दे बुढ़वा के खिया दे कर हे रौ हे हमरा की आगे दे रौ तऽ तोहर पुतोह नहि होइ छल ना तोरा नहि होइ छल ना बाप बाप डिरिया छल ओ छोटका छोटका कोन ना केलक धऽ देलकै ना नहीं मरे ना पहले मरे केना घर वाला है देखता केना कर रही है घर वाला है छोड़ दिन चाहे धिया पुता भेल अरे तू चुप तू चुप तू चुप हमरा तऽ कुछो न अखन हम लुटि गेली लुटि गेली हँ अरे बौआ हमरा ई कह तोरा दूटा के भगवान कृपा से तऽ दूटा भेला एगो मौगी हे भेलै एगो तू एहने भऽ गेला तऽ ई कह तोरा हम पालऽ पोसऽ मे कहिया की कमी केने छलियै बुआ रौ नहि ओकरा बियाह होइत छलै हमरा होइत हे रे चुप ना गोर लगाय दी हट भाई बाबू गोर लगाय दे मामा तू कोन जन्म के सजा हमरा बढ़िया देली बुआ तऽ रौ खाना बनै तऽ काम करतौ सब आँय कोन जन्म के सजा देली हमरा कह दऽ तोरा कहाँ कोनो जुलम के सजा देलियो तोरो सार ई सजा ही नहीं देता ई नहीं दिए बिना कहले ककर कनिया के उठा के आनि लेली काल्हि बने हमरा दे बेटा करत हम कता बहक रह ओ कहे हमरा बियाह होबे न होय तऽ हम कथी हम नहि करियै अरे हमरा कथी कहलियै रे हाँ, जे चारि गो घर तकियाबै है हम बाप के पगड़ी देखै छी हम बाप के शान देखै छी अरे! आँय? आ तोरा सन के छी रे निर्लज्जा कहीं के कतऽ कहाँ तऽ चारि गो धिया पुता भेल के कनिया बना कऽ अनले हँ? अपना तो होबे कनिया नहीं बना कऽ करते अनले वो हँ? चारो धिया पुता वाला अपना तो होबे नहीं करी बेचारा के भेले ता कहियो। गए जर्नी देखै छियै तोरा सन के- भाई भाई में जर्नी भाई भाई में हाँ। अबे हम अथी करू फाट बखरा करू अखन जर्रै गैया के गैया के माय के माय दियादनी भेबे नहि केलक फाट बखरा करबै के घरवा के लूटि लेलकौ गए के घरवा के लूटि लेलकौ हे बुढ़ौ हे रौ। तू कहला पूछो हैं हमरा भाई भाई ने फाट कर आयल है मौगी हम तऽ बियाह करऽ चाहते तऽ चारि गो धिया हे रौ। पुता वाली आबि जेतै हमरा घरे हमर बात सुन आब ओए, तू कह आइए लेल नहीं। कहू तऽ फाड़ तऽ देबैये पड़तौ ने तोरा स्वीकार छौ ना? आ बेटा जी तऽ हाँ, तो नहि होइ छलै बियाह स्वीकार ला कते बढ़िया तऽ हँ स्वीकारिएगा हमरा तऽ चाहे पर बियाह नहि आनंद हमर पात में गया माई के हम ककर बात सुनू एकर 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 के हमर बाप हमर बाप ककरो बात नहि बड़का बेटा के बात कर नहि तू अपन बड़का बात बेटा सुना। हे हेलो। बुढ़ौरा हेलो। बेटा के बात कर हेलो। देखी तऽ गे बाबूजी केना नहीं करै। कनिया के बात सुनथिन बाबूजी रे हम फुटबॉल के जे खेले की हमर तू बात सुना हमरा कल जाय के है पता है ना गेला तो चलि जइहे ना हम रोटी पका चलू नहीं नहीं हम जाइ छी एकरा ला पूरी खीर बनाबे ला चलू घर नहि ने टपऽ दी है कैला अरे ए रुक हम निर्णय कर दू फैसला बैठा करिया बैठा जा अरे तू कनिया कहलखिन गोर लागे ए बात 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 हमरा लाखो सचौ जाइ छै कौन कतऽ कहाँ से अयलै कोन मौगी एकरा मन मोहि लेलकै अरे सुन हमर हमर बात बियाह के लेला बड़ बढ़िया एके शर्त में हम सब स्वीकार बौ ओकर जते धिया पुता हौ तऽ पहिलका घर वाला लग जाके छोड़ि दही तऽ रखबौ नहि तऽ ई हम मंजूर नहि हाँ, छी हाँ, बढ़िया बात है, बढ़िया। माय गे ज्ञान दुष्ट है देखू आइ के जमाना में एगो माय से ओकर बच्चा के अलग करते पुलिस में जेबै थाना में साँय जेबै साँय अलग तऽ साँय के के लिही तऽ बेटा के अलग करत कथी बेटा माया बेटी लगैया। के हमने अलग नहीं कर हम कोख में 9 महीना के जन्म छी केना अलग सौ आ देबै साँयो तऽ तोरा एक साथ तऽ खेल कऽ पियल कऽ मुर्गा मुर्गी तब ने धिया पुता भेल हमरा मारल के ऊ दारू पी पी के तैला हम छोड़ तऽ दे बेटो थुकारतौ जे केहन बौना बाप के बेटा छी ए सुन ओना नहीं मानतो ये रह के अब तऽ मान लो ना बाबू के बात यो अहाँ के बेटा के अहाँ छोड़ देबै ए, ओकरा धिया पुता नहि आ तोरा एहन लूह की नहि है वो तऽ दोसर मर्दबा दारे भागि जेती बाजै छै कहलकै से तऽ अपन एक बेटा शर्त बेटी के पर छोड़ एक शर्त पर कहै छियै तोरा हम की यदि ई रहतै घर ने हाँ तऽ हमरा दर पखोड़ के लड़बै दिन राति लड़बै लड़बे बात तो छोड़बै बात नहि है दिन राति बेटा साइड के खबै छोड़बै नहि गाय सुन ना हेलो दू टा के तऽ हम पालन नहि सकै छियै चारि गो कर छह गो कतऽ से हम पालन मरिए ने जाब हम उ चिंता नहीं करू बाबूजी हम खेत पथारी सब कऽ लै छी हे तू तऽ खेत पथारा लेकिन बुओ के तऽ हमरे पड़तै ने ढनवा ढनवी ए के पोता पोती के खेलाइबे नहीं नहीं बूढ़ चाहिए। भऽ गेली मोर ए, मोर के टाइम कक्कर कहाँ जनमल के हम वो कब हट हाँ बाबू वो सुने ना वो सब तो पूरा हो जाता ने जे लोक कथी कहतै लोक ने थूक देतै काल्हि एलै कनिया जेतै खेत पथार ना लोग चला के सुनबे ना तो कुछो नहीं होता से तऽ ई हमर ननद हमर पार्टी काल्हि करू नहीं रहते तो ओकरा पूरी पका के मुँह सेत सेत कर रहै छै रा मुँह सेत सेत कर रहै छै काहे कुटै रे तोरा कथी हे बुझै नहीं मार तोरा हम रे कहै नहीं मार छियै बंगहा बेटा तोरा हम कथी मारबो हम रे चटा हे मारिए वो घर वाला मारू ए ओना केला करै छी बउआ छै तोरे छोट भाई छौ हमरो बेटा छै बउआ रौ आँय? हमरा लग रहबी कि कनिया लग रहबी चलू रहबा तऽ दुनू कोइ चलू रहब। चलू ला हमर बेटा बेटी नहीं है तो अहू के बेटा से हम अलग कर देब हमर बेटा से अलग करबै तो अहू के बेटा के अलग कर देब चलू ना आगा 2 साल जाय दही ना अपने भाव फुटतै ना कमाई ने खटाई है या तोरा बियाह नहीं होया से जे हमरा कोला ने बियाह हुआ। एगो बात कहू हां कमेबे खटेबे हम खेत पथार कर लै छी घर के काम कर लै छी सब कर लै ना ना हम बच्चा के तो नहीं एकरा करब। ना चला भेज देबै ना एकरा एकरा सबके बौना सबके बहुत अभी डिमांड है दिन के 3000 रुपए लै त आराम से जिंदगी बितेबे अपने घर बनेबे सब किछ बेटा बेटी के पढ़ेबे लिखेबे चलू यहाँ के कुकर्मिया बाप नहीं रे चाही, कुकर्मिया कोन कुकर्म कर रे अरे बउआ कथी हो? अरे रही ना जो ये तोरा नहीं के बात जाओ सब कोई के? ना सब के तो नहीं रखा ये सुनो ना बच्चा क्या है सुनो ना बच्चा ये के तो घर कही में ना फाट लऽ के जाओ ना ई हां फाट ल के जाओ ल फाट दियो आब हमरा तब गे गे बहिन है के कसाई है गे ठीक बात करी, तो ये तोरा खराब तो हम बना देबो। बियाह हम बेटिया नहीं मार देते पर लोग बहरल जाय है लोल बहरी हमर के पाले दूगो सीढ़ी बनौने है, चार गो रूम बनौने है। त दूटा एकर दूटा हम तोरा ले हाय एगो तोहर सीढ़ी, एगो हमर सीढ़ी। अरे आ हम पैटी देले चढ़ब ना तू आइया, जोड़िया चढ़ दिया। आ पैटी हम उठा दे दो गिरिल के गिरिल के हम त केकरो ने कुछो कह कोनो बेट खौकी के कोई करियो त हम किछ नहीं करब हम सबटा ये बुढ़वा के हमने छोड़बै। ये बुढ़वा हमरा घर के बिगाड़ देला जेठ पड़ल है छोट के बियाह के अनवा देलकै ये बुढ़वा ये बुढ़ौरा के ने छोड़बै के दैया के दैया ए मौगी मुड़ेर जे हमरा घर ने खुश ने रहिए के अब के पकड़ा ना पकड़ा ना ओकरा ये पकड़ा भागी नहीं जाओ ना तोरा भूत मिर्गी नहीं छलो यो, तो फाट लेके जाओ चलू घर चलू। ओकरा बियाह हमहूँ काम ओकरा करके बियाह बड़का कुमार हे हमरा कनी बड़का कुमार स्वागत सत्कार कर तब तो हम की करियो या सुन ना हम जाइ छी कनी आराम करे ला झगड़ा उगड़ा भ जेतै दिन चाय ते बना तऽ भैया के कथी गप करै छी? चल ना। केहन दीदगारी है गए ये बुढ़ौरा ये बुढ़ौरा हमरा मौके बना के घर ने रखल को अरे हाँ। हमरा अपन बो बन अरे बुढ़ौरा रे तोहर हम बेटा छौ के कथी जवान जहान जेठ कुमारे है आ छोटका के केना बियाह कैले रे रे छुछुर राबू रे अरे हम चलिए देखा देखा तू ने केले अरे तू जोरे ककैया ना। रख लो घर में कैला गेल कोन से दिन गेलो घर ने आय ए रौ तोरा सा। जखन त कटे ए के माय गे के माय गे माय ए ये बेटा के से सेनुर दाना दोसर बेटा के चप्पल दा आ या या बंगा पता ये तोरा ने देबो या गेट में हम तेल लगा करे रखलियो गाय आ एकरा या उधर पुलिसवा के कहबै पुलिसवा के कहबै या बंगा बेटा या जहिना हमरा मौगी बना के रखले तोरा चूड़ी पहना दै छौ या या पहिले या गदा या गदा केहन बंगा बेटा है।